यौ की बात छियै अहाँ सब ई व्यवस्था कए रहल छियै यौ? की भए रहल छियै पूरे यौ, जनार्दन ग्रामीण जी अहाँ सब व्यवस्था मे लागल छियै, देखै छियै कुर्सी तुर्सी बेंच तेंच सारा व्यवस्था बैठे के कए रहल छियै, की बात छियै? अहाँके किछु नहि मालूम है? मालूम नहि? हमरा कुछ मालूम कुछ नहीं नहि है। मालूम यऽ। मलगुजारी काटऽ के लेल अच्छा अच्छा। बड़का साहब अबै छथिन बाहर से, हाँ, उनके व्यवस्था भए रहल छै। पंडाल तंडाल लगेने छी ओही से ले हमसब। वही दुआरे सब ग्रामीण इकट्ठा छियै की? अच्छा अच्छा, आबऽ दियौ आबऽ दियौ, हमहूँ बहुत दिन से मलगुजारी नहि कटेने। अपनो सब कटाइए लेबै। हमसब तऽ सब दिन मलगुजारी दैते छियै, लेकिन ठिठर बाबू अहाँ कहियो नहि मलगुजारी दै छियै, की बात छै यौ? अरे सब अपन अपन कपार साहर छहर करू ने यौ, हमरा विषयमे अहाँ सब किया सोचै छियै? आँय, अहाँ सब तऽ मूर्ख छियै, ताहि दुआरे सब दिन मलगुजारी दै। यानी साहब हमरे सबसँ सब दिन मलगुजारी लैत रहतै, अहाँ से कहियो नहि देतै? हम किया देबै मलगुजारी? आँय, हम यहाँ जकाँ बेवकूफ छी की? हमरा अहाँ पढ़ल लिखल नहि छियै, बुझै छियै? आँय? लेकिन ई बात तऽ नहि बढ़िआँ भेलै, कहऽके मतलब जे है से ई हमरा सबके गरीब आदमी हमसब दै छियै मलगुजारी साले साले, आ ठिठर बाबू अहाँ देबे नहि करै छियै कहियो मलगुजारी। अहाँ सब हम बुड़बक देबे छियै नहि तें करबै, दै छियै। बुझलियै ने? एक काम करू ने, की? जेना अहाँ नहि दै छियै, हँ, हम गाँववासी सब एक छी। अच्छा। तऽ हम अपने ही के अगुआ बनबै छी। अच्छा अच्छा। अहीं अपन विचार बताउ, जैसे हमरो सबके मलगुजारी बचे, गाँव के भलाई होय आ सबके हमरो हित सबके होय। जान बचे। आ ई बात अपने सब सही बजलियै, बुझलियै ने? हम जेना जेना करबै, अफसर के आबऽ दियौ। अच्छा। ओहिना अहाँ सब हमरा साथ देबै तखने ने अहाँ सबके जान साथ बचत। देबे करब की? हम सब अहाँके साथ साथ देबै ने? एकदम देबै। तऽ सारा व्यवस्था छै, अफसर के आबऽ दियौ, मलगुजारी अफसर के। अच्छा। जेना जेना हम करबै हुनका साथ तेना तेना अहाँ सब ठीक छै। करब। ठीक छै, अहाँके साथ हमसब छी। अच्छा ठीक छै, ठीक छै, आबऽ दियौ आबऽ दियौ। प्रणाम प्रणाम प्रणाम, आबू आबू आबू, आइयौ। तरोरा उरा लगा दियौ ने, की कहै छियै? बैसू यौ टीचर बाबू। हँ हँ। साहब तऽ एलखिन। हँ। कहियौ ने, की कहबै, केना की हेतै? आब तऽ साहबे ने कहथिन। हैं, साहब अपन पोथी पत्रा उठाबै छै, देखियौ ने की कहि रहल छै से सुनबे करै छै। शंभू जी के एते लाचारी छै जे हम की कहू। बहुत लाचारी छै। शंभू जी, बताउ। हाँ है, बताउ अहाँ, मालगुजारी कटल जल्दी माल। यौ, एखन पैसा तैसा नहि छै गे। कोन बात बजै छी अहाँ? अरे जमीनक मालगुजारी अहाँ नहि कटेबै तऽ केओ दोसर अहाँके बदलामे कटा लेतै। हुजूर, एखन बहुत लाचारी छै, एखन की करबै? पैसाके व्यवस्था करबै तबे हेतै। अच्छा, पैसाके व्यवस्था कऽ के आउ आ जमीनक मालगुजारी कटा लिअ अहाँ। हँ, लिअ ई जमीनक मालगुजारी जमा करू। हँ, चलै। गर्मी तऽ छैहे साहब। एहिठाम कोनो कल के व्यवस्था है कि नहि? कल कल तऽ बहुते छै साहब। कुम्हर कल है? कल मुँह हाथ धोबै की? कनेक मुँह हाथ धो, गर्म बेसी। अच्छा अच्छा, चलू चलू चलू। लेने जाउ, लेने जाउ। चलू, कल पर लऽ आयब, चलू। हँ, चलू। आउ। यौ जनार्दन जी, आउ बैसू ने। बहुत बढ़िया छै। बड़ा शीतल जल है। पानि बहुत ठंडा छै एकदम से, पानिओ बहुत नीक छै कल के। बढ़िया से मुँह हाथ धोलू, गाड़ी चलबा में मेहनत ज्यादा होइ छै ने, आ धूप छै, गर्मी ज्यादा गाड़ियो छै। एकटा टूटि गेल। हाँ, धो लेनी, चल। हँ, चलो चलो। गर्मी कुमार का समय छै अहाँके। जल कतेक शीतल बहुत छलै यौ। सुंदर, बहुत सुंदर, चलू। आब ई जड़ी भेट गेल हमरा, एहि मलगुजारी अफसर के हम बाप से भेंट करबै, इएह जोगार काम करतै, बुझलियै ने? एबरी एकरा बाप से हम भेंट करेबै। मलगुजारी तसलैया, इएह जड़ी ने काम करते, बुझलियै ने? ई बड़ा गाम घर पर ई गिरहत लोक के, किसान लोक के सता रहल छै ई। अच्छा ठीक छै। इधर काका। हाँ हाँ बौआ। अयो, ई की बान्हि लेलियै ये? अरे इएह ने जड़ी छियै हो। साहब के एकटा केस टूटि गेलै। हाँ। तऽ अहाँ जड़ी बना के बान्हि लेलियै, ऐसे की होइ छै यौ? एहिमे बहुत गुण छै, बुझलियै ने? अहाँ सब नहि ने समझबै। अरे एकटा केस टूटलै तऽ हम एकरा जड़ी बना कऽ बान्हलियै। एहिमे गुण छै ताहि दुआरे बान्हलियै। फायदा छै, बहुत लाभ छै, ताहि दुआरे ई बान्हलियै। एहि जड़ी में लाभ छियै? हाँ हाँ। की सब छियै यौ, तनी हमरो कहू ने। अरे एहिमे बहुत लाभ छै, बुझलियै ने? अहाँ सब जड़ी के प्रबंध करबै तबे ने एकर लाभ बुझबै। जड़ी के प्रबंध कतऽ से करबै, केना करबै? आ देखलियै ने हम केना केलियै? हैं? हाँ, देखलियै तऽ। देखलियै ने? हाँ हाँ। की देखलियै से बाजू तऽ। देखलियै ई हे। साहब मुंह धोइत रहथिन। हाँ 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 हाँ। जब एना कैलखिन कस कऽ, तऽ हुनका एकटा दाढ़ी उखड़ि गेलै। अरे 4-5 गो दाढ़ी उखड़ि गेलै यौ। 4-5 टा? हाँ। इतना तऽ देखलियै, आब अहाँ एकरा पर जंतर बना लेलियै, अब हम सब की करबै, केना? अरे की करबै, जाउ ने सब गोरा जड़ी ओहि साहब से मांगि ने लिअ। ठीक कहलियै, हम अभिये जाइ। हाँ जाउ सब केओ। साहेब। कह कह, की बात छियै? अपन एकटा हमरा दाढ़ी दऽ दिअ ने। एकटा दाढ़ी? हाँ। अच्छा अच्छा। साहेब, एगो दाढ़ी हमरो दऽ ने दिअ। कहूँ लेबह? हाँ, एगो हमरो दऽ दिअ। अच्छा। साहेब, एकटा हमरो दऽ दिअ ने दाढ़ी। अरे दिअ ने यौ। यौ सरकार, हमरो दाढ़ी दऽ दियौ, हमरो दऽ दियौ। तू सब जे एना करै छ जे एकटा दाढ़ी दियौ, एकटा दाढ़ी दियौ, ई दाढ़ी छियै कि धानक बिरार छियै जे सब उखाड़ि उखाड़ि तोरा सबके दऽ दौ? हमरा दए दिअ साहेब, एगो दाढ़ी दऽ दिअ। यौ, अहाँ सब केना बात करै छी? दाढ़ी छियै कि धानक बिरार छियै जे उखाड़ि कऽ अहाँ सब लऽ जा कऽ रोपि लेब? दाढ़ी बहुते है, एकटा दऽ दियौ ने। नहि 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 नहि, नहि नहि। तोरा तऽ जोड़ी दए देलकऽ। हाँ हाँ। हमरो आर लग कहाँ दै छै? सब कोई के नहि देलकै जड़ी? ककरो नहि देलकै। ओ एकटा काम कर ने। की? अरे सब कोई जते जनता छक ने किसान भाई, सब मिल के ओहि अफसर के जे तहसीलदार छ, दाढ़ी नोच न हो, की ताकै छ? सब नचिए लेबै। सब नोच। बिना बिरार उखाड़ै छै। हाँ हो, माथा खराब छै। हमर बात समझलहक? की कहब? अरे जतेक अपन जनता भाई बंधु छहक ने, सब कोई ओहि अफसर के मिल के दाढ़ी नोच ले। जकरा जते जड़ी हेत ने दाढ़ी, ओते फायदा हेत। मतलब हम भरि मुट्ठी नचबै तऽ हमरा बेसी अरे फायदा। हाँ, सब कोई मिल के जकरा जते हेत तते चलो, हम फायदा दुनू हेत। हाथे भरि मुट्ठी नचबै। जा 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 की भैया, हम मिल गेलै, बहुते हो, बहुते। भागा एहि गाँव में आब फेर मालगुजारी ले आब, नहीं तऽ केसो सबटा उखाड़ि लेब ठीक सब। कहलक। नहीं, नहीं, हमरा तऽ भरि मुट्ठी बला। फायदा हम बतबै छी ने अहाँके। दुनू मुट्ठी में ये ने। अरे फायदा आबो तक ने अपने सब बुझलियै। अरे जड़ी के फायदा अहाँ सबके भऽ गेल आ कहै छी किछु नहि बुझलियै। बुझल कि नहि? नहि बुझेला। अरे बताब, एकटा केस हम जड़ी बना के बान्हलियै आ तोरा सबके भरि भरि मुट्ठी के छ आ तबो फायदा नहि बुझला। अरे इएह जड़ी काम केलकै हैं। आब उ जिंदगी में उ अफसर कहियो मालगुजारी ले ले एतै गाम में, इएह न फायदा भेल हो। आँय, जिंदगी भरि के मालगुजारी माफ भए गेल। माफ भेल कि नहि भेल? एहिसँ फायदा की हेतै? तब कह तब अपने सबका दर्शक भाई बंधु, ई वीडियो निमन लागल हुआ तो हमरा चैनल का सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब और बेल आइकन के दबाना नहीं भूलब। घंटी के निशान के सेहो दबा दे। अवश्य दबाए। नमस्कार।